खूब उखाड़ि लैत रहे खाली। भौजी, आँय? कथी करै छियै? देखियौ ने, ई छोटकी है ने बाछी हमर, खूब उखाड़ि लैत रहे, ताहि दुआरे। बैसू ने बौआ, बैसू ने। तब कहू, केना है? बड़े दिन बाद एलियै। ठीक छी, अपन कहू, केना छी? हमरो ठीक होय। गे माय के गे, अहाँके दाँत कते सुंदर लगी है। दाँत तऽ टल टल टलकै है। अहूँ के गाल कते सुंदर लगैया। पागल कहेगा, तखन तखन मजाके करे है। तऽ भौजी छी, ताहि दुआरे तऽ मजाक करै छी। कहू ने। देखू ने भौजी, कर चाहै छी बियाह करे ला, बियाहे नहि होय हमर। गे माय गे, तो ओहिमे परेशान होइके कोन बात है? आँय, आ बियाह नहि भेलै तऽ हमसब छी ने। अहूँ ने बौआ, कथीके टेंशन है? कहू ने, मन नहि लागत ने तऽ चलि आयब। हम तऽ तखन गाये भैंसीमे लागल रहै छी, घरे रहै छियै। बुझाइ भौजी, आब हमरा तऽ पटि गेलै। चिंता नहि करू, बुझलियै? हाँ। अहाँ एते हैंडसम छियै तऽ के छोड़ू बियाह ने नहि भौजी। करतै? छोड़ू ना, कहली छोड़ू ने भौजी, छोड़ू ने भौजी, छोड़ू ना, छोड़ू ने भौजी, छोड़ू ना। कतक कतक पकड़, छोड़ू ना, छोड़ू ना भौजी, छोड़ू ना भौजी, छोड़ू ना, छोड़ू ना भौजी। जा ओए। भौजी। ये पीपी ये। छोड़ू ना। के माय गे एकरा, ए। भौजी। कथी भेलै? छोड़ू ना, छोड़ू। ये। छोड़ू। कनी बाहर आइयो तऽ। छोड़ू ना। ये, जल्दी आ। की भेलै? छोड़ू ना। ये, एकरा कथी भेलै? कैला मना करी है? छोड़ू ना। आ। कथी भेलै नहि बुझै छियै? ना। सार सपना में कही छोड़ू ना, छोड़ू ना, रुको। छोड़ू ना ये। भौजी, छोड़ू ये ना पीपी। भौजी। ये। भौजी, छोड़ू ना, छोड़ू ना भौजी। कोन भौजी? अहाँ देखियौ। छोड़ू ना। भौजी। छोड़ू ना भौजी, ये, लगे, छोड़ू ना। सार कथी भेल छलै? मैं सपना देखे छलियै। ककर सपना? छोड़ू ना सब। जो, जो, आइ होली, होली खेल के जा। 12 बजे सुतले रहै छै, सपना देखै छै दिन में। जो ना। जाइ छियै। जो, रंग तंग के जो, खेलिए होली। बड़ा अजीब होइले खेली हो। आ फूल भौजी तब सपना में आबऽ लगलै। आब जाइ छी फूल भौजी घर। आ सोनापुर के मेलाबा में धनिया हे राई गेल, दारोगा बाबू खोज दीही धनिया हमार। अगे। कथी भेलै? ये नहीं, सुन ना, आइ होली है, बुझला ही? यौ। हाँ। देखियौ ने, आउ बाली ताली लागल है, ताहि दुआरे हम कहली पार्टी सबके अंदर कऽ दै छै, मारे चिचियाइ है। तऽ चिचियते ने, बाली लागल है तऽ तोरा के ओकरा कैला घर में बंद कऽ देलियै? सब खा लैत रहे है। तऽ बान्हि के रख ना, खुटेस दही ने ओहि परती पर, एगो कोई खेत में धऽ दही ना। से करबै। तब कथी कहै छलै, कहू ने। जाइ छियै हम साइकिल लऽ कऽ ओ बाजार। हाँ। बुझलै, खाना पीना तऽ बनिए गेल हो। हम खेल कऽ एके बाजी साँझ में यौ। आ माउस के अनतै? गे दैया, अगर मांस नहीं खेबे तऽ होली नहीं बनतै। केना होली में माउस? होली में तो एते बड़का बड़का छागर कटाई है। अच्छा, हम खेल कऽ साँझ में लेने एबै एक पौआ मांस उठेने। आ अबीर नहि लेबै? अहाँ खेलबै, हम कथी छुच्छे रहबै? मार बढ़नी धऽ कऽ जे अतौ लगवा ला, ओकरे में से लगा दिअ, तब भऽ गेलै ने। तेहन दिन चलि एलै माटी। खपर मजूरा, बुद्धि कहिया काम देतौ तोरा की जाने गेलियै। ई साइकिल के 17 बाजे घंटी के बना दै छै, तो बदर खसुआ के। अहीं नहि साइकिल आ साइकिल के घंटी। तो चुपे रह, तो नहीं बाज। हाँ। कनी फल फल मांस लाइब, कनी गुद्दा में के हड्डी नहीं उठा के लाइब। सस्ता के चक्कर में झोंडा अपना तो खाए बाहरे बाहरे, हमरा तरसा दे मांस के लागी। आई होली है, होली खेल लेबै। हम अपना दिल के बात पूरा कहि देबै भौजी के, आ चाची प्रपोजो कह देबै साथे साथे। मौका मिल गेलै होली के। भौजी, हैप्पी होली भौजी, हैप्पी होली भौजी। माय है, कते बार, रुकू ना, धीरे धीरे लगाओ ला। हैप्पी होली। हैप्पी होली है अहूँ के, हैप्पी होली। अहाँके भैया नहि कीन देलक तऽ कथी करू? हैप्पी होली यौ बौआ। सुनू ने, एकटा आज एकटा बात करे के छलै। कथी करे के? चाय बना दे, चाय पीबै? चाय नहि। पुआ, पुआ खेबै? पुआ नहि। तऽ कथी? कहली भौजी, आइ होली के दिन है, हम अहाँ से प्यार करै छी। प्यार करै छी पागल। नहि भौजी, साचो कहै छी भौजी, एकटा बात कहै के छलै। कथी? कहू ना, कहू ना। देखियो, अभी हाथ में तऽ कथू ने है। हाथ में के कहै छी I love you भौजी। क्या माहे के? चल हवा कही के। कथी भेलै? कथी तो कहै छै? I love you कहै हो तोरा? आय आइ तक हम कहियो I love you कहबे नहि केलियै, तो कहिया कहै छी? पागल भऽ गेल छियै? I love you मतलब कथी खराब शब्द होइ है? उ तऽ ककरो माय बाबू भाभी भौजी ककरो कहि सकै है। नहीं गलत भौजी, होइ छी। हम अहाँ से सच्चा दिल से प्रेम करै छी। देखलो हे, देखलो हे, देखलो हे। हम नहीं, हम अपन घर बसबै ला चाहै छियै। ई रे सर, एक बीत के छै, परबा पौरकी के बसो कैला घर वाली बसेबे? भौजी, हमरा सपना में सब दिन आबै है। रे श्याम छै रे, श्याम रे, ये नहीं आता। लगले साला हो जेतै। आय मरकी वाला अखनी आयल हमरा कनिया के कहैया देख देख, कथी? कथी भेलो रे? कथी बात? कथी भेलै? कहै है I love you, बियाह कर से कहै है एकरा। केकरा? बियाह भौजी करब। के- दीदी हाँ। के? भौजी, भौजी से बियाह करबी? बकरी के पैसा में सकैया, बहू के पोसैया। भौजी, हमरा से प्रेम करे कि नहीं? हे, पागल भऽ गेल छियै? आ नहीं कर छै हमरा से प्रेम? भाई, देवर छी तऽ प्रेम नहि करबै? ओहन वाला प्रेम थोड़ी करै छियै। पागल कही का, दिमाग में केहन सोचने छियै? नहीं भौजी, आ सब दिन हमरा सपना में आबि के चूड़ी खलकाबैत रहै छियै। ये पागल कही का। नहीं भौजी, आ हमरा सपना में सब दिन आबि के चूड़ी खलकाबै छियै। कही के चूड़ी खनकावे तोरा की मतलब हो? तो सही में जाइ छौ ओकरा सपना में? कुछो नहीं है। हम जेना दोसर बउआ सब भाई जगह मानै छी हम एकरा, केहन दिमाग में गलत सोच ए, हमरा ल रहै है तऽ कहियो पायलो के आवाज नहि सुनलियै, चूड़ियो के आवाज नहि सुनलियै। आ सर तो कथी छै, डाइन जोगिन छै जे तोरा लग में जाइ हो चूड़ी खनकाबऽ? रे सुन सुन, के होतो, के होतो? भौजी। तो भौजी से प्रेम करिए, प्रेम होए दियोर वाला, भौजी वाला क्यों प्रेम होए? हम तऽ से सोचने छलियै। अपना हमरा की भौजी पता? से कर प्रेम जो। अरे, ओकरा हम केना करबै? पता सुटकी है। ए, तोरा हाथी चाही, तोरा हाथी चाही। नहीं। चल, हमरा कहि के काटि देबौ। हा। हम जब बियाह करबै तब हम भौजी से नहीं करबै। कंगाल के नाक करा देबी। मर जेबै। ये बउआ हे, हम अहाँके भाई दाखिल मानै छी ये बउआ हे। घर वाली जकाँ मानै छी। ये माय के। भगाओ, ई तऽ जा, तोरे भाई है ना, तो हम तो एक नंबर के निर्लज्जा था। चल ये। ये ले जा के पकड़ आ ले जा। तू तू छोड़ दो। चल जा, तारा खबारी करऽ पड़ते हमरा घर पर। गे दैया, गे दैया, एकरा बेंग जकाँ छोड़ा कतऽ छड़पै छलै गै? सही में प्रेम करै है? हम नहि करै छियै ओ। तो तू ओकरा सपना में कथी करऽ जाइ छी? हम कोनो, हम जानबूझ के थोड़ी सपना में जाइ छियै। ककरो सपना में कोई अपने मने थोड़ी जाइ है तो। तऽ जाय कुछ बात होते ताई तू ओकरा सपना में गेल हे छलियै। भगवान, अहाँके शपथ खाइ छी, अहाँ मरि जाय। आ, या तो कैला ने हमर शपथ खेबे जे कहुना साँझ मरि जाब तऽ बंठू पहलवान से बियाह करब। हाँ, तो हमर शपथ कैला ने खेबे जे कहुना साँझ मरि जाय तऽ बंठू से बियाह करब? नहीं यौ, हम तो ओकरा देवर जेहन भाई जेहन मानै छली, ओकरे गलत फहमी भेल। हम नहीं कुछो मानै छली। काहे साचो के माय की गिरिया। तो घरे जो, तो घरे जाओ। शरद हुआ के गलत फैमिली है तऽ फैमिली के मारि दै छियै ओकरा हम, गलत फैमिली भऽ जेतै। आजकल ककरो से प्रेम से बतियाइयो के नहीं चाही, चट दनी नेगेटिव सोच ले। एहने काज अब हम करब।